तऽ एहिठमन दालि चढ़ा देलियै। आब जा रहल छियै हम सब्जी काटै लए। सब्जी निकालि लेने छी, जाइ छी बैस कऽ आरामसँ सब्जी काटि लेबै, तऽ फेर ईसभ उठि जेतै तऽ बौआ कहलकै सब कुछ मम्मा करा देगा, मम्मा करा देगा। बौआ निन्नी कऽ कऽ उठि गेल छथिन, कॉर्नफ्लेक्स खा रहल छथिन, पेड़ा खा रहल छथिन। कनि देखियौ, एखनो भकुआएले छै, कहि रहल छै कि मत बनाओ मेरा। एतऽ हमर हाउस हेल्पर आबि गेल छथिन काज करै लए। ओ काज कऽ रहल छलखिन हेँ, हमसभ ऊपर बैसल छलहुँ हेँ। एहिठमन बौआके विकेट घुसि गेल छै बेडके अन्दर। और मेरा दोस्त वाला विकेट अंदर घुस गया है। जाबे तक हमर हाउस हेल्पर अबै छलखिन हेँ, ताबे तक दुनू बाप बेटा उठि चुकल छलखिन हेँ। तऽ हम सोचलहुँ कि चादर तादर जे छै ओकरा सबके समेट कऽ बिस्तर उस्तरके सब झाड़ झूड़ कऽ फिट कऽ देल जाय। बौआ नहा सुना कऽ रेडी छथिन दादी हाउस जाय लए। मम्मा सुनो ना, मुझे भी इतना पहनते पहनते पसीना हो गया। चलो बाय। मुझे भी इतना पहनते पहनते पसीना हो गया। ठीक है, सूख जाएगा। खाना पीना सब बना देलियै है। सबटा खाना बना कऽ जे छै से हम फ्रिजमे राखि दै छियै। फ्रिजमे एहि दुआरे राखि दै छियै किएकि सबटा एहिठमन बना कऽ नीचाँमे राखि देलियै ने। एहि दुआरे हम बना कऽ फ्रिजमे राखि दै छियै ने, किएकि हमर हसबैंड जे छथिन से पूरे 9:15 बजे बैसि जाइ छथिन काज करै लए, तऽ हुनकर 3, 3:30 बजे तक काज चलै छनि। आब बीचमे अगर टाइम भेटल तऽ खा लेलहुँ, नहि टाइम भेटल तऽ फेर ओ 3, 3:30, 4 बजि जाइ छै हुनका खाना खाइत खाइत। तेनामे की होइ छै कि एखन गर्मी बहुत ज्यादा पड़ि रहल छै, तऽ एहि गर्मीमे खाना हुनकर खराब भऽ जाइ छै। 1-2 दिन खराब भऽ गेलैए, तऽ एहि दुआरे हम जे छै सबटा खाना बना कऽ फ्रिजमे डालि दै छियै, ओ अपन गरम कऽ कऽ खा लै छथिन। हमर इम्हरका सबटा काज निपटि गेलै। अखन गेल छथिन ओ नहाय लए, नहा कऽ एथिन तखन हम जेबै, नहेबै, तैयार हेबै, तहन ऑफिस लए निकलबै। हम तैयार भऽ गेल छी ऑफिस जाय लए। देखियौ, हम तैयार भऽ गेल छी बढ़िआँसँ, जा रहल छी ऑफिस, लेकिन हिम्मत नहि पड़ि रहल है बाहरके रौद देख कऽ। अखन 9:30 बजलै हँ, लेकिन रौदके जे हाल छै से देखियौ। ज़्यादा दूर नहि छै हमर ऑफिस, लेकिन हमरा पैदल जाय पड़ै छै, तऽ पैदल जायमे कनि हालत तऽ खराब भइए जाइ छै। छाता उता सब लऽ कऽ बढ़िआँसँ मुँह कान झाँपि कऽ जेबै। तऽ चलू, आब भेट हैत सीधे साँझमे। हम अपन ऑफिसके पूरा वीडियो तऽ अहाँके नहि देखा सकै छी। तऽ ई हमर लंच आवरके छै। हम एतऽ किचन रूममे आबि गेल छियै लंच करै लए। हम जे छै से अलग लंच करै छियै सबसँ। एहिठमन हम ऑफिससँ घर जा रहल छी। आइ हम 6 बजे निकलि गेल छी एकदम राइट टाइमपर ऑफिससँ। आब एहिठमनसँ हमर घर बेसी दूर नहि छै, तऽ हम पैदले जाय आबै छी सब दिन। हम तऽ निकलि गेल छी, जा रहल छी अपन घर। हमरा आइ कनि लेट भऽ गेल। ओना हम 6 बजे निकलि जाइ छियै, लेकिन आइ हमरा 6:30 बाजि गेलै। हम जा रहल छियै घर। हमरा भूख भी बहुत तेजसँ लागि गेलै। हम 1:30 बजे हमरा लंच रहै, लंच केने रहियै। तब घर जाकऽ सबसँ पहिले दिया बाती जरा कऽ किछु खायब। बहुत तेज भूख लागल है। तऽ भेंट होइए घर पहुँचि कऽ। तऽ हम घर अयलाके बाद जे छै कनि काल नाश्ता केने रहौँ, ओकरा बाद कनि काल आराम केलहुँ हँ। फेर हमर खाना बनबैवाली आबि गेल छलखिन हँ, ओ खाना पीना बनाके गेलखिन हँ। खाना पीना खा कऽ हमसभ सब आदमी अब तैयार भऽ गेलहुँ। कनि जाइ छी आराम करब। जखन से एलहुँ तखन से एक बार बैसबो नहि केलहुँ हँ। कनिक वीडियो वगैरह जे हमर काल्हिके रहै, ओकर एडिटिंग केलहुँ, वॉइस ओवर वगैरह केलहुँ हँ आओर ओकरा हम फेर अपलोड केलहुँ हँ। तऽ आइके भी हमर भऽ गेल अछि सबकिछु। आब जाइ छी रूममे आराम करब। काल्हि फेर भोरमे हमरा ऑफिस जाइके यऽ, तऽ हमरा टाइमसँ उठऽ पड़त। तऽ आइके लेल एतबे, काल्हि फेर भेट हैत। नमस्ते।